अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। मैथिली कार्यक्रम आशा की जोत में एक बेर हम और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, कतेक महान आ धन्य कथा थिक कि हमरा सब परमेश्वरक अध्ययन, परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। एहिसँ नीक आर दोसर कोनो गप नहि भऽ सकैछ जे परमेश्वरक वचनक पढ़ि कऽ हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के आखिरी अध्याय के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। तहन एकटा बात जे आरंभ में कहब तकरा अहाँ विशेष रूपे ध्यान दऽ कऽ सुनबैक। रूत मोआबक भूमि से बोआजक हृदय में और हुनका देश में आबि गेली। ध्यान दियौक, रूत मोआबक भूमि से बोआजक हृदय में और हुनका देश में आबि गेली। आ यह कथा हमरो सभक अछि कि हमरा सब अपन पापक दुनियाक दलदल सँ हटि कऽ परमेश्वरक दुनिया में आबि गेल छी। कतेक महान आ गंभीर कथा अछि। जँ एहि बातक हमरा लोकनि नीक सँ बुझी तऽ कतेक नीक होइत। यह बात प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हमरो सब हुनका जिंदगी में आबि कऽ अपन पापक जिंदगी के बिसरा दियैक आ तकरा छोड़ि दियैक। किएक तऽ आरंभकर्ता प्रारंभकर्ता वएह थिकाह। जे केओ एहि तरहक आरंभ अपना जिंदगी में करैत छथि ओ अपन आँखि सँ प्रभु यीशु मसीह काजक देखैत छथिन। एहि अध्याय में हमरा सब बोआजक काजक देखब आ बोआज बड आनंदित छलाह, कारणे रूत हुनका छोड़बाक वाला स्वीकार कऽ चुकल छलीह। अर्थात बोआज अब एहि कथा सँ अस्वस्थ छलाह जे रूत हुनकासँ प्रेम करैत छथि, किएक तऽ एहि बातक जानैक हुनका मोनमे जिज्ञासा रहनि कि हम तऽ रूतसँ प्रेम राखैत छी तऽ हुनका हृदयमे की हमरा प्रति प्रेम अछि कि नहि। मुदा जहन ओ हुनका अपन छोड़ाबैवला स्वीकार करैत छथि तऽ एहि बातक आनन्द हुनका हृदयमे भऽ जाइत छनि। हमर भाय बहिन, एहि तरहक आनन्द प्रभु यीशु मसीहक हृदयमे सेहो भऽ सकैछ जँ हमरा सब हुनका अपन छोड़ाबैवलाक रूपमे स्वीकार कऽ लेबनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि बातक डर अहूँके मनसँ खतम भऽ जायत कि हमरा के छोड़ायत, आ प्रभुके सेहो एहि बातक लेल हर्ष भऽ जेतनि कि हमर धियापुता हमरा अपन पिताके रूपमे स्वीकार कऽ नेने छथि, अर्थात हमरा अपन छोड़ाबैवला मानि नेने छथि। आ बोआज छोड़ाबैवलाक रूपमे काज करबाक लेल तैयार भेलाह आ रूत हुनक काजक लेल प्रतीक्षा करैत छलीह। एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दुनूके हृदयमे प्रेमके महानता प्रगाढ़ भऽ गेल रहनि आ आतुरता सेहो भऽ गेल रहनि कि कहिया पिता परमेश्वर हुनका दुनूके एकठाम जोड़ कऽ दिक। हमर भाय बहिन, प्रभुके महिमाके अनुसार जँ अहाँ अपन जिंदगीके चला रहल छी तऽ प्रभु जरूर ई काज अहाँके जिंदगीमे करताह, एहि बातमे संदेह नहि थिक। मुदा मनुख होयबाक कारणे हुनको हृदयमे एहि तरहके मोड़ आबि गेलनि वा एहि तरह कहियो अन्हर हुनका जिंदगीमे आबि गेलनि। एहि पोथीक महान संदेश अछि जे छोड़ाबैवला अहाँक लग छथि कि नहि। हमर भाय बहिन, रूताक छोट मोट पोथीमे एहि बातक बतायल गेल छैक कि हमरा सभक छोड़ाबैवलाक आवश्यकता अछि आ छोड़ाबैवला हमरा सभक संगमे छथि कि नहि। देखियौ, ई दोनो कतेक गंभीर बात अछि। जँ हमरा सब एहि बातक बुझैत छी, समझैत छी, तऽ हम कहब कि एहिसँ बढ़िकऽ आर दोसर केओ ज्ञानी नहि छथि। आब प्रभु यीशुसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ मनुख जातिक लेल छोड़ाबैवला नहि भऽ सकैत छथि। तहन प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीमे स्वीकार करू आ कहियौ, हे प्रभु, हमर छोड़ाबैवला अहाँ बनू, किएक तऽ अहाँ सामर्थ्य राखैत छी। तहन बोआज नगरीके द्वारि पर जाकऽ बैस गेलाह आ जाय छोड़ाबैवलाके चर्चा बोआज कयने छलाह ओ सेहो आबि गेलाह। तहन बोआज कहलनि, हे हमर भाय, एम्हर आबि कऽ एहिठाम बैस जाउ। तहन ओ ओम्हर जाकऽ बैस गेलाह। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकैत छी। बोआज नगरीके फाटक पर जाइत छथि, मुदा ओ ओतऽ किएक गेलाह? बात बड आसान थिक जे ओतऽ न्यायक उद्देश्यसँ लोक जाइत छलखिन, किएक तऽ इसराइली व्यवस्थामे एहि तरहक व्यवस्था रहैक कि नगरीके फाटक पर न्यायालय लागैत रहैक, जे आजुक परिप्रेक्ष्यमे एकटा बड विचित्र कथा अछि। पुरना नियमक कालमे ई बात बड सामान्य छल, मुदा आजुक सन्दर्भमे ई बात बड विचित्र अछि। आजुक सम्बन्धमे तऽ न्यायालय नगरीके मध्यमे रहैत अछि। बोआज अब पूर्ण रीतिसँ रूतक पाबैके चाहतमे कानूनी व्यवधानक पार करबाक प्रयास कऽ रहल छथि। बोआजक मनमे तऽ वएह बात रहनि, मुदा रूतक कालमे बेतलहम एहि तरहक नगरी छल जतऽ न्यायालय नगरीक बाहर लागैत रहैक। तहन ओ नगरीक 10टा वृद्ध बजा कऽ कहलनि, एहिठाम बैस जाउ, आ ओ सब बैस गेलाह। ई 10 लोक धर्मवृद्ध छलाह आ इएह सब रहैत जे न्यायाधीशक नियुक्ति करैत रहथिन। उत्पत्तिक पोथी जहन ओ सब गाममे प्रवेश करैत रहै तहन अहाँ एहि बातक उत्पत्तिक पोथीमे देख सकैत छी जे लूत नगरीक फाटक पर बैसल छथि। लूत ओहि कालमे बड प्रसिद्ध न्यायिक रूपमे प्रतिष्ठित छलाह। अब एहि ठाम हमरा सब बोआजक बैसल देखैत छी, मुदा ओहिठाम लूत छलाह, एहिठाम बोआज छथि। मुदा बोआज सब किछु न्यायसंगत तरीकासँ पाबैके इच्छा राखैत रहथिन। एकटा बात एहिठाम और ध्यान दियौक, विशेष रूपे जे केओ हमर कलीसियाके जवान सदस्य छथि, भाय बहिन छथि, हुनका लेल ई पोथी बड कारगर छनि कि कोनो बातक इच्छा हमरा लोकनि करैत छी तऽ कोनो बात नहि, बेजाय नहि, मुदा परमेश्वरक दृष्टिमे ई बात नीक थिक कि नहि तकरा ऊपर ध्यान दियौक। विशेष रूपे ई बात शादी विवाहक सम्बन्धमे बड आवश्यक तक अछि। अब न्यायालय लागैत अछि और बोआज प्रश्न पूछैत छथि जे ओ छोड़ाबैवला बनऽ चाहैत छथिन। बोआज सबटा बातक बड नीक आर अद्भुत अछि जे परमेश्वरक बड नीक लागलनि। तहन ओ एहि छोड़ाबैवलाक सम्बन्धसँ बाजऽ लगलाह, नओमी जे मोआब देशसँ घुरि अयलीह ओ हमर भाय एलीमेकक एक टुकड़ा भूमिके बेचऽ चाहैत छथि। एहि बातक एहिठाम तेसर पदमे अहाँ देख सकैत छी। ध्यान दियौक, बोआज बड नीक पहल करैत छथि। एना तऽ ओ रूतक बहुत पहिनहिएसँ चाहैत रहथिन, मुदा आब ओ अपन नेक एहि रिश्ताके कानूनी रूप देबाक इच्छा राखैत छथिन। मुदा एना कहियौ कि कानूनी जामा पहिराबैके इच्छा ओ राखैत छथि। बोआज एलीमेलेकक भाय रहथि। बोआज ओहि जमीनक टुकड़ाक विषयमे बताबैत छथि जकरा नओमी बेचबाक कथा कहैत छथिन। बोआज एहि बातक जानकारी चाहैत छथि जे ओ आओर केओ एहि मध्यमे छोड़ाबैवला बनि कऽ तैयार छथि कि नहि। तैँ हम सोचलहुँ हेँ कि जे ई कथा अहाँक बता कऽ कहब जे हुनक एहि बैसल लोकक सन्मुखमे आर हमर लोकक सन्मुखमे वृद्ध लोकक सन्मुखमे भेल छलनि। जँ अहाँ हुनका छोड़ाबऽके इच्छा राखैत छी तऽ अहाँ छोड़ा सकलहुँ हेँ। हमरा बातक इच्छा एहिठाम कहबाक अछि कि बोआजक हृदयमे एकटा बात तऽ रहनि कि हम परमेश्वरक व्यवस्थाक उल्लंघन नहि करबैक। ई अलग बात अछि कि हम हुनकासँ प्रेम राखैत छी, हम हुनक भलाइक इच्छा सेहो राखैत छी, मुदा हम परमेश्वरक व्यवस्थाक उल्लंघन नहि करबैक। हमर भाय बहिन, हमरो सभक लेल एकटा बड कठिन सवाल अछि आ एकटा पवित्र आ नीक सवाल सेहो अछि कि एहि तरहके हृदय हमरो सभक रहबाक चाही जेना बोआजक रहनि। बोआज कहलनि कि जे किछु भऽ जाइक, मुदा हम परमेश्वरक व्यवस्थाक उल्लंघन नहि करबनि। और हम कहलहुँ हँ, हम हुनक छोड़ायब। अर्थात जुबलीक बरखाक पूर्व ओहि भूमिके घुरा देबाक इच्छा रहनि। ई मूसाक व्यवस्थामे ओहिठाम बतायल गेल छैक। आ जँ केओ जुबलीक बरखमे जे जमीन दोसर गोटे शुद्ध भरना नेने छथि, जँ हुनका घुरा कऽ नहि दैत छथिन तऽ ई व्यवस्थाके उल्लंघन रहैक। मुदा आओर केओ छोड़ाबैवला केओ तैयार नहि भेलाह आ आब बोआजक एहि बातक मौका भेट गेलनि। अहाँ एहिठाम एहि तरहक बातक देख रहल छी जे प्रभुमे अहाँ अपन बातक जँ बुझि रहल छी तऽ एहिसँ नीक आर कोनो दोसर कथा नहि भऽ सकैछ। एहिठाम हमरा सब बोआजमे प्रभु यीशु मसीहक झलक देख सकैत छी। हमर भाय बहिन, पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि पुरना नियमक कालमे एहन बहुत केओ छथि जिनका जिंदगीमे हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक झलकके देख सकैत छी। पद 5 आ पद 6 मे बोआजक लेल बाट निकासै वला रूप हमरा लोकनि देखैत छी जे प्रभुक महिमाके व्यक्त करैत अछि। एहिठाम बोआजक ऊपर ओहि बातक प्रगटीकरण होइत हमरा लोकनि देखैत छी आ प्रभुमे ओ बड आनन्दित सेहो होइत छथि। हमर भाय बहिन, पद 6 कनेक देखियौक। ओ छोड़ाबैवला सम्बन्धी कहलनि जे हम हुनका छोड़ा नहि सकलहुँ हेँ, एना नहि हुएक जे ओहि कारणे हमर भाग बिगड़ैक, तैँ हमर छोड़ाबैके अधिकार आब हम अहाँके ले दऽ रहल छी, ओ छोड़ाबैवला अहीँ बनू। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख सकैत छी। हमर विश्वास अछि जे दोसर छोड़ाबैवला विवाहित छलाह। भऽ सकैछ जे हुनका हृदयमे एहि तरहक भावना उत्पन्न नहि भेल हुअनि जे एहि तरहक भावना बोआजक हृदयमे उत्पन्न बहुत पहिनहिएसँ भऽ गेल रहनि। सोझ गपमे एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि भऽ सकैछ कि पिता परमेश्वर चाहैत छथिन कि रूत आ बोआजक मिलन भऽ जाइक आ दुनू एके संगे रहैक। हुनका लग धियापुता सेहो नहि रहनि। अर्थात प्रभु परमेश्वर बोआजक लेल बाट खोलि दैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पॉल कुरिन्थीक कलीसिया कहैत छथि कि जे ओ अपन बातक ऊपर हृदयसँ ग्रहण करैत छथि वह परमेश्वरक समृद्धिमे आगाँ बढ़ैत छथिन। हमर भाय बहिन, जे केओ खोलि कऽ अपन मानसिकताके प्रकट करैत छथि हुनका लेल ई बड नीक बात अछि। एहि बातक साधु पॉल कुरिन्थियोक कलीसियाके कहैत अभिव्यक्ति करैत छथिन। हमरा सभक संगति इएह थिक कि पवित्र पोथीके बड स्पष्ट रीतिसँ बुझिएक आ तकर अध्ययन बड जरूरी सेहो थिक। बहुत केओ छथि जे पवित्र पोथीक अध्ययन खूब नीक रीतिसँ नहि करैत छथिन। जहन हमरा सब एहि पोथीके क्रमबद्ध अध्ययनमे लागल छी तऽ एहि क्रमबद्ध अध्ययनमे एहि सबटा बातक जे बतायल गेल छैक हमरा लोकनि सीख रहल छी। पुरना कालमे इसराइलीमे छोड़ाबैके आओर बदलाके विषयमे सबटा पक्का करबाक लेल ई प्रथा रहैक जे मनुख अपन जूती उतारि कऽ दोसर गोटेके दैत रहथिन आ ई इसराइलीमे गवाही सेहो एही तरह होइत रहैक। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। जँ अहाँ एहि बातक व्यवस्थाक पोथीमे देखबैक तऽ 25 अध्यायमे अहाँ एहि बातक देख सकैत छी, जाहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ। मुदा बोआज अपन कथाक एहिठाम बड नीक रीतिसँ राखि रहल छथि। अहाँक पाँव सुसमाचारक लेल आगू जाइक सेहो ई बात बताबैत अछि। जे केओ एहि बातक इच्छा राखैत छथिन कि हम प्रभु यीशु मसीहक सुसमाचार लऽ कऽ बढ़ब, तकरो दिस ई पद इशारा करैत अछि कि हमर पाँव सुसमाचारक लेल आगाँ बढ़त। यह एकटा और पैघ आनन्दक कथा एहिठाम लुकायल थिक। हमर भाय बहिन, जँ एहि तरहक आनन्दक कथा अहूँके जिंदगीमे अछि तऽ हम कहब एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो पैघ बात अहाँके जिंदगीके लेल नहि भऽ सकैछ। इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 15 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। रूत आ बोआजक पत्नीक रूपमे सन्मुख आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि वा एना कहियो कि सन्मुख आबि रहल अछि। तैं ओ छोड़ाबऽ सम्बन्धी बोआजसँ कहलनि, अहाँ हुनका मोल लिअ आर अपन जूतीके ओ उतरलाह। तहन बोआज वृद्ध लोकसँ और बैसल लोकसँ कहलनि, अहाँ सब एहि बातक साक्षी थिकहुँ हैं जे किछु अमीलेकक और जे किछु फिलियोनोक आ इएह लोकक छलनि ओ सबके हम नओमीके हाथसँ मोल लैत छी। एहि बातक लेल अहाँ सब आजुक दिन साक्षी ठहरलहुँ हैं। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ 8 पदसँ लऽ कऽ 10 पदमे देख सकैत छी। पहिने हमरा लोकनि देखैत छी कि छोड़ाबै बलाके जतेक नीक स्वभाव रहबाक चाही ओहि सबटा स्वभावसँ बोआज भरल छथि। दोसर बात हुनका हम देखैत छियनि कि जे व्यवस्थाके विधि रहै ओहि कालमे ओ विधिके त्यागैके इच्छा नहि राखैत छथिन, अर्थात परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करबाक हिम्मत हुनकामे नहि छनि। हमर भाई बहिन, ई बहुत नीक बात अछि कि हमरा सभक हृदयमे एहि तरहक डर वा एहि तरहक व्यवस्था अछि कि हमरा सब परमेश्वरक नियमक उल्लंघन नहि कऽ सकैत छी। जँ केओ एहि तरहक हृदय राखैवला छथि तऽ हम कहब हुनकासँ पैघ वा हुनकासँ नीक आर दोसर केओ लोक नहि छथि। जाहि तरहक व्यवस्था ओहि कालमे छलैक, न्यायालय नगरीक बाहरमे लागैत रहैक, ओते ओ गेलाह आ धर्म वृद्धक सन्मुखमे जाकऽ ओ एहि बातक कहलनि कि हम हिनक छोड़ाबैवला बनऽ चाहैत छी, जे बात ओहि कालमे लागू होइत रहैक। मुदा जुबली बरखकमे ई बातक व्यवस्था ओतऽ रहैक, अर्थात इजरायलीके मध्यमे रहैक कि जुबलीके बरखमे जे केओ जमीनक सूद भरना लेने छै तऽ हुनका फिरा कऽ दऽ देन। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि केओ जमीन जत्थाके सदाकालक लेल बिक्री नहि कऽ सकैत छथि। हमर भाई बहिन, ई पद एकटा बातक अभिव्यक्तिकरण सेहो करैत अछि कि जे भूमि हमरा सभक लेल अछि, जतऽ हमरा लोकनि रहैत छी, ओ सब दिनक लेल हमर नहि अछि। अर्थात एहि जमीनक ऊपर सदाकालक नियंत्रण पिता परमेश्वरक छनि, सेहो एहिठाम एहि बातक बतायल गेल छैक। अर्थात एहिठाम हमरा सब रूतक और बोआजक प्रेम कहानी के पूर्णताक दिस जाइत देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि रूत और बोआजक जे प्रेमालाप छनि, हुनका दुनूके मध्यमे जे प्रेम कहानी शुरू भेल छनि, आब अपन अंतिम मोड़ पर अछि। अर्थात पिता परमेश्वर अब हुनका दुनूके मिलाबैवला छथि। हमर भाई बहिन, एहि तरहक बात हमरो सभक जिंदगीमे लागू भऽ सकैछ जँ हमरा सब परमेश्वरक प्रेमके एहि तरह देखैत छी। जे केओ सन्मुखमे आबि कऽ एना कहियो कि सन्मुखमे आबि कऽ एहि बातक कहैत छथि कि हमरा संग गलती भेल, हम पहिने बहुत खराब मनुख छलहुँ हेँ, हे प्रभु हम अब नीक मनुख बनैके इच्छा राखैत छी, तहन प्रभु यीशु मसीह हुनका माफ कऽ देथिन। हमर भाई बहिन, ई सुनि कऽ अहाँ चिढ़ब नहि कि हम अहाँके बाजि रहल छी। ई बात हम अपनो लेल बाजि रहल छी कि भऽ सकैछ कि हमरोसँ बहुत गलती भेल होइत, किएक तऽ जे केओ मनुख जातिमे अवतरित भेल छथि, जन्म जिनक मनुख जातिक रूपमे भेल छनि, हुनकासँ ई गलती भऽ सकैछ। हमरा सब रोज रोज कोनो ने कोनो तरहक गलती करैत छी। तहन बोआजक एहि बातक ज्ञान रहनि कि हमहूँ मनुख थिकहुँ हेँ। ई बात अलग अछि कि हम रूतके पसन्द करैत छी, हुनका अपन पत्नीके रूपमे स्वीकार करबाक इच्छा राखैत छी, मुदा जे व्यवस्था पिता परमेश्वर इसराइली लोकक लेल देने छथि तकर हम उल्लंघन नहि करबैक। हमर भाई बहिन, जँ हमरो सब एहि तरहक हृदय राखैत छी कि परमेश्वर जे व्यवस्था हमरा सभक देने छै तकर उल्लंघन नहि करब, तऽ एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो कथा नहि भऽ सकैछ। तहन हमरा लोकनि देखैत छी कि कहानीके पूर्णता पिता परमेश्वर अब करऽ करऽ पर छथि, किएक तऽ हुनका हृदयमे अर्थात प्रभुके हृदयमे अब दयासँ भरि गेलनि। आ प्रभुक हृदय जहन दयासँ भरैत अछि तो मनुख जातिक लेल बहुत नीक नीक बाट खोजैत छथि। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर अहूँक लेल खूब नीक बाट खोजि कऽ राखने छथि, मुदा अभी अहाँक ऊपर अछि कि अहाँ अपन बाट दऽ कऽ जायब वा प्रभुक बाट दऽ कऽ जायके इच्छा राखैत छी। बोआज रूतक सेहो छोड़ि देलनि, तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे प्रभुमे अहाँ अपन गाथाकेँ बड्ड नीकसँ बाजि सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बोआज रूतक सेहो एहि बातक लेल एहिठाम छोड़ैत छथि कि हुनका हृदयमे हुनका प्रति कोन तरहक विचार छनि। तहन एहि बातक अहाँ बुझि सकैत छी कि बोआजके दोसरो मनुखक प्रति अतेक ध्यान रहनि कि भऽ सकैछ कि हम खूब धनिक लोक छी, एहि कारणे हम कोनो मनमानी नहि करिऐक। हमर भाय बहिन, जँ परमेश्वर अहाँके धनिक बनौने छथि तऽ अहूँ कोनो तरहक मनमानी नहि करियौक। यैह बात प्रभु आजुक दिन अहाँक सिखाबैके इच्छा राखैत छथिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि एहि रीतिसँ एहि अध्यायक आगूक जे बचल प्रभाग थिक तकर हमरा लोकनि अध्ययन करब। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा लैके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।